तऽ देखियौ मिथिलावासी, आइ हमरा घरमे अंडाके सब्जी बनै छै। देखियौ, हमर कविता अंडा फ्राइ कऽ रहल यऽ। वाह! एम्हर मिथिलावासी, अंडा फ्राइ भऽ रहल यऽ। देखियौ, कते जबरदस्त लागि रहल यऽ अंडा। देखियौ मिथिलावासी, अंडा फ्राइ भऽ गेल, आब निकालब। मिथिलावासी, अंडा भऽ गेल फ्राइ, आब डालै छी खड़ा मसाला। मिथिलावासी, खड़ा मसाला भऽ गेल, आब डालै छी अदरक लहसुनके पेस्ट। अदरक लहसुन पेस्ट डालिके मिथिलावासी, थोड़े देर एकरा ब्राउन करब। मिथिलावासी, ब्राउन भऽ गेल, आब डालै छी सारा मसाला। मिथिलावासी, सारा मसालाके मिला दै छी आ सहीसँ भूनब एकरा। तऽ मिथिलावासी, मसालाके सहीसँ भूनि रहल छी। मिथिलावासी, कनि देर एकरा ढकि दै छियै, मसाला सहीसँ पाकि जेतै। तऽ देखियौ मिथिलावासी, मसाला सहीसँ भुना गेल, तेल छोड़ि देलक, आब एहिमे पानि डालब। देखियौ, पानि डालि रहल यऽ कविता। आब करै छी गैस तेज, थोड़ा सा उबाल करब एकरा। तऽ देखियौ मिथिलावासी, तरी उबलि रहल यऽ, आब डालै छी एहिमे अंडा। डालि देलहुँ अंडा। आब जे छै एकरा कम गैसमे कनि ढकि दै छियै। तऽ मिथिलावासी, आब धनिया डालब। तऽ डालू कविता जल्दीसँ धनिया। वाह, की खुशबू आबि रहल यऽ! मिथिलावासी, आब ई सब्जी टेस्ट कऽ कऽ बतबै छी अहाँ सबके कमेंटमे।